आउ एक बेर फेर सब गोटेके हमर नवका खिस्सा पिहानीमे स्वागत अछि, अभिनंदन अछि, वंदन अछि। आइ जे हम खिस्सा लऽ कऽ आयल छी से ओ खिस्सा छनि नवका जमाय लेल। एखन अपन मिथिलामे घनघोर लगन चलि रहल अछि, शादी विवाहके माहौल अछि। तऽ जिनकर विवाह भऽ रहल छनि हुनका लेल, नवका जमाय लेल, जिनकर ठीक भऽ गेल छनि हुनका लेल, आ जिनकर आगू होइवला छनि हुनका लेल। तऽ खिस्साके शीर्षक अछि जे नवका जमाके भारी पड़लनि पटुआ साग। तऽ अहाँसभ बनल रहू। अहाँसभ बहुत रास हमरा खिस्सा पिहानीमे स्नेह दै छी। आब अहाँसभ तऽ हमरा एहिसँ कॉन्फिडेंस बढ़ैए, तऽ अहाँसभके हम नव नव खिस्सा लऽ कऽ आबै छी। तऽ चलू, हम खिस्सा शुरू करै छी। तऽ ई खिस्सा एकटा नवका जमाके छनि पर छनि जे विवाह होइ छनि, एकटा लड़काके विवाह होइ छनि। तऽ ओ जे सासुरमे रहै छथिन विवाहके बाद कनि दिनके बाद, तऽ ई बहुत पुरान खिस्सा छी। ओहि जमानामे तऽ पहिले तऽ दू चारि घरवासी, पाँच घरवासी एक आङ्गनमे रहिते टा छलखिन हन। आब भऽ गेल हन सबके एकटा पर्सनल आङ्गन भऽ गेल या एक सबके अपन एकटा मेन गेट भऽ गेल हन, लेकिन पहिले जमानामे तऽ से नहि रहै छलैया। कमसँ कम दू चारि घरवासी तऽ कोनो आङ्गनमे अहाँके रहिते छलखिन हँ सब। तऽ तहिना छलै हन, अहाँके चारि पाँच घरवासी छलखिन हन। ओ पहिले पहिले बेटीके बियाह भेल छलखिन, नवका जमाय, पहिले पहिले जमाय। तऽ बड्ड मान दान सासुरमे हुनका होइ छलनि हँ। खाइ पीबैसँ लऽ कऽ सारि सरहोजि सार भरि अङ्गनाके हुनका अल्लो मल्लो केने रहै छलनि हँ। आ एकटा एहन नियम छलै, रूल छलै, एतेक अपकता छलै सबमे, जखन ओ जमाय खाइ लए बैसै छलखिन हँ तऽ सब अपन अपन घरक जे तीमन तरकारी बनेने रहै छलखिन हँ तऽ बाटीमे लऽ कऽ दै छलखिन हँ जे ओझा कनि हमरो घरक खेथिन, ओझा कनि हमरो घरक खेथिन, एकटा स्नेहसँ। तऽ अपन अहाँके दै छलखिन हन। तऽ सासुरमे तऽ बड्ड ने लोकके नवका जमाके तऽ नीक आ बेजायके तऽ नहि होइ छनि क्लियर कयल जे हमरा ई चीज नहि नीक लगैए कि ई चीज हमरा बड्ड नीक लगैए। कनि लाज होइत रहै छनि। तऽ से हम क्लियर कऽ दी जे अहाँ बाजि लिअ, नहि तऽ अहूँके हिनके जकाँ बहुत भारी पड़ि जायत। नहि तऽ अपन कहि दियौ जे हमरा ई चीज नहि नीक लगैए, हमरा ई चीज नीक लगैए। तऽ अपन बड्ड बढ़िआँ, बड्ड सुन्दर अपन रहै छलखिन हँ। तऽ अपन सभ घरसँ बाटी अबै छै, अपन साउस तऽ अपन बनेबे करै छलखिन हन छओ नओ तरुआ, तिलकोरा, पापड़ सभटा, लेकिन ओ चारू पाँचू घरवासीसँ चारिटा पाँचटा बाटी हुनका लागि जाइ छलनि हन। अपन जमाय अपन खाइ छलथि। एक दिन की भेलै तऽ एकटा जे चाची साउस, जकरा अपना सब चाची, लड़कीके चाची छलखिन हँ, ओ अहाँके से पटुआ सागके तीमन केलखिन। पहिले पहिले अपन हुनका बाड़ीमे छलनि हन। ओ बहुत नीकसँ अपन लऽ कऽ एलखिन बाटीमे। कहलखिन कि ओझा, से देखथुन ने, हिनकर ससुर हटिया पर से 8 आनाके पटुआ सागके बिया अनलखिन।